हर हर महादेव, जय मिथिला। हम गुंजन ठाकुर अपने समस्त ग्रामवासी, अपने समस्त मिथिलावासीके नमस्कार करैत आइ महाशिवरात्रिके अपने समस्त मिथिलावासीके हार्दिक हार्दिक शुभकामना दैत छी। आओर आइ अहाँ सब बताबू जे अपने समस्त मिथिलावासी सब ई साल जे के सब आइ महाशिवरात्रिके शुभ अवसर पर व्रत रखने छी। हमहूँ रखने छी व्रत, भोरे नहेलहुँ हेँ, गेल छलहुँ मन्दिर। छी दिल्लीमे, लेकिन ताहि बगलेमे जे छै से अहाँके एकटा भोला बाबाके मन्दिर छनि, तऽ ओतहि गेल छलहुँ, पूजा कऽ के एखने एलहुँ हेँ। तऽ सोचलहुँ जे एगो नया वीडियो अपने सबके लेल जारी करी। तऽ एहिके सङ्ग बस एतबे बात। हम समस्त मिथिलावासीके आइ महाशिवरात्रिके उपलक्ष्यपर हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी। अपने लोक स्वस्थ रही। आओर इहो बता दी जे के सब उपवास केने छी, से जानकारी दिअ।